दू दू टा भनसिया रहतै घरमे आँय आ भूखे प्यासे गेलियै गहूँम पटबै लए एहि जाड़मे जाड़सँ ठक ठक काँपै छलियै उपछैत उपछैत पानि डाँड़ पीठी टूटि गेल यऽ आ भूखसँ देखी देह छटपटाइए कोइ जलखै लए कऽ नहि छै खेती आबैवला की खेलकै खेलहार नहि खेलकै गेल छै काम पर एको रत्ती ककरो निठाह नहि मतलब छै दुनूके देखै छियै हम मुँह लटकल छै आब केकरा लए जाय आ नहि जाय अन्दाज लगै छै जैसे महाभारत ने भेलै अंगना के तऽ दिन पूछि कऽ झगड़ा नहि सब करै छै कोनो कारण कोनो विषय वस्तुसँ झगड़ा नहि जे नहाके के झगड़ा तऽ बात कोन बोलौओ से फुसियो बातमे झगड़ा ई सब कए लेने हेतै हमरा आब खाइयोमे आब कनि समस्या हमरा बुझि पड़ैए केकरा कहू आ नहि कहू एकटा एना आ एकटा ओना अच्छा बड़किएके कहै छियै ओ बात तऽ वएह बुझैत रहै छै बाजार वाली सुनू ना की भेल करबै कुछ हम कतऽसँ एलियै भोरे एक भिनसरे बहरेलियै हम खेत की करै छलियै खेतमे कोन काम केलियै जा ठाढ़मे गहूँम पटा कऽ आयल छियै धए कऽ पानि उछलियै कोइ पूछै छियै अङ्गनामे एकटा एना मुँह लटकेने छियै एकटा ओना मुँह लटकेने छै आखिरमे अहाँके ने हम बेसी मानै छियै आँय? बाजारे डबाली छै एनो कोइ छै एनो ताकू ने कुछ खेबो पीबो करबै हम कि एना खड़े खड़ी हम खतम खड़े भए खड़ी खा लेबै कोइ कहलियै अङ्गना एलियै तऽ यौ तऽ लगमे बैठू के केना पटल गहूँम कि नहि पटल खेबै कि नहि खेबै ठाढ़ भए गेल छी तऽ कथी तऽ कहत अहाँके जाओ ना कहुना तऽ बड़किए जे यौ या तऽ बैठू चलो बस या आओ आओ तऽ बैठू चलू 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 तऽ बैठू ए ओन्ना कतऽ ओन्ना चल ना आओ ने तऽ बैठू ने चलू ने चलो ना हम देख खाइ चलो ना चलू ने हम तऽ खाइ चलो ना हम देख खाइ लो चलो ना या आओ ने कथी लोक गप सुनै छियै हम चलू ना चलू ना हमर गप अहाँ नहीं सुनै छियै ना हँ चलू ना तऽ तऽ हमर गप नहि सुनै हँ छियै सुनै छियै चलू ने। बाप सुनै नहि छियै हम गप कोनो बही छियै देखी ने आओ बीचमे। ने आओ ने यौ चलू ना कहियो ने हमरा हाथ छोड़े लाओ ने ने कोइ छोड़बै तब ने कोनो जेबै यहाँ कहै छै जाउ ने यहाँ कहै छै लए चलू आओ ने सुनू ने की कहै छी हम चलू लए चलू यहाँ भूख सब पेट में दाँती पर दाँती लगै छै गर गर पेट उठै छै केना कोइ ने पूछै छै घैंच के एना घैंच के ओना छठी खाय लए दै छै हमहूँ देखै छियै भरि दिन तऽ आइ बैठल छी ये सौतीन हमहूँ देखै छी तू कखनी खाय लै छै सौतीन के बोलू ने हम दै छियै तू सौतीन बसा ले के कर दे ना मन तू अपना अपना नहि बैठल रही दही ने तऽ लए गेली दही ने खाय लए दे ने खाय ले तू दे ना हम गई लए गेली मम्मी से मम्मी लए गेली मम्मी लए गेली हम खाय लए चल हम जब मन से करबे जो तू जाबे अपना कर। तोरे तऽ साँप छै हमरो छियै दे ने खाय ले सब साँस तऽ कथी लए गेली ओतऽ तऽ कथी लए गेली अपना ओना लागल लागल ने ओहि नहि लए जेबै बेसी बुझै छै अइया अइयो ने भए गेलो लड़ल दुनूटा लड़ एकटा कोइ मरि जेबही तब नीक हेतै अंगना उद्गार हेतै एना आउ ने हटू कतऽ कोन देलो आइयो हम जे भोर से नहि खेलहुँ छी कुछो हमरा कुछो घरमे छलै खाय लए कुल्हा हांडी बर्तन सबटा हम संगे मे बान्हि के गहूँम पटबऽ गेल रहियै कर लियै यऽ कोइ नहि केलियै केना झिटका से लए जाइत रह जा ने जा जा उधारे खींचै छियै एना एना ए चल अब हमर हमर दिसन कर लेली हमर दिसन कर लेली लड़ ना दुनूटा लड़ हम तऽ गेल अपन घर वाला के बतबै हां हम दे रे घर ला कर लियै जा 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 खा ले जाओ बने चल, पांच चल, पांच तरकारी देने छै बना के जाओ खा ले जाओ अपन देबै सोती के अपन बना के देबै खाली तू चुप रह लड़ दही खा ने ले। दही दही हमरा भूख लगल यऽ हमरा बड़ी जोर पेट में भूख लगल यऽ पेट में गोड़ाय गोड़ाय उठै छै। सुन अखनी गैस होती छुट्टी छुट्टी हां लागल ना जा परेश मांगे ना खा ए ला ना खाय ला पहिला जो ना के ओना जो ना पहिला यो जे अल्लाह है छोड़ा का कहियो लोर ई सिलौट कहियो खौआ भाई तऽ बीच में रह अरे राम खेला हाँ गो एकरा दू कथी कथी उठा के कतऽ लाय छी भागि जेतै देखै छी कम भारी छै ई सब दुनू गोरा मिल के ने सुना कन्या खुर पड़ि जेतै तऽ सिलौट भागि जेतौ दुनू गोरा मिल के छौड़ा के मारि दह हम कथी मारबै अगला संत भाई तऽ ई छौड़ा मरि जेतै नहीं देख तू ना पकड़ पकड़ ला दे छै खाना पकाना छै ना खाय ले की दे अरे भोरे जे असलान के के बैठल छियै हाँ हम तऽ जल खेतै खाला हाँ आ तब अहाँ के बैठल रहै ना हिल गेल लाउ ना खाय ला कोइ लाउ ना खाय ला तब बुझबै हम एक भोर से मांगे छै छै खाय लए कोई नहि दै छै छू छै खींच के एना खींच के एना एना सुनू खींच के ना एना एना आओ। जाहि ने की कहै छौ चलू ना सतुआ रखने छै पीस के गोर के दे देब भनसा नहि केने छियै नहि जाड़ में से जे छै सतुआ घोटल जेतै बाप रे। खामे गारा ने लागि जेतै कांट में वैसे नीक मुरही चूड़ा तिलगुड़ा नहि यौ। लागि गेल छै गोरत कोन बाजार खा दे बाबू या इतना आई के खा चलू सतुआ गोर के दै छी पी लेब अरे तिलगुड़ा नहि खाना है छौ की करबी अहाँ खा लो जाओ ला ने घोरिए के दियौ ने गारा लागि जेतै ठामे पेट में अखनी खाली पेट छै गैस बनि जेतै लिअ लिअ बना लिअ अते गढ़ गढ़ के कथी ले बनेलियै घोटल जेतै पी लिअ ने पेटो भरि जायत यौ देखै छी कोना गेलै देखै छी सब पहिले हम ताव लाग चलि गेलै हाँ पी अहाँ हम खा लेलहुँ ने अहाँ हम खा लेलहुँ ने सब बाबू जाओ दे ने खा लगे भूख लगे हे देखी हे देखी एना केलकै व्यवहार में केलकै केलकै हे देखी अरे तेरी माँ कथी ले व्यवहार ले ने बड़ी नीक लगै छौ ने माने छौ जे घर से खाय ले कोई ने देली बाबू गो हो बाबू हे देखी हे देखी खाइ छी नहीं जाय हे रे ने कहै छियै देखी बाबू देखी रा, रा, देखी हे रे ये बड़ी सन कर रहलो याद होते हम पहले अखनी हम ना जल खा देलियै बारे हां करे बा बड़ी नीक लागलो ने दूगो रहलो याद होते हमरा मार काट खाय नहीं नहीं ठीक छै सुना ने कहै तू दुनू गोरा ताबल ना आपस में दुनू गोरा अपन अपन धीमत कन है देखाब बड़े हां एकटा लड़की और भाई ने छी चल तऽ दुनू बाबू देखाबे चल बाबू चल चल कनी व्यवस्था मिला अपनो से ओए रे रे दहिया आबै छियै बाबू चल व्यवस्था मिला चल हुआ ने एक गो बड़ी काल के मुंह से निकाल ली अखनी नहीं जान छोड़ती चल हम ही तऽ जान बचेबो हजम दिक्कत ना हजम दिक्कत खबका सोची नहीं तो दिक्कत साथ मुंह कान फोड़ देबो तू पढ़ियो सोचना लाज सुनो हां बेसी बुझै छी कथी लेबो से लाज ना छौ लाज ना छौ हमरा लाज छै हमरा हमरा गेला कर लो धोन धोन एकटा और तोरा लागतो तोरे दुखे थोड़े हमरा कथी छै हमरा दुखला हां तब ने और सिर पड़तो तोरा हां भए गेलै हमरा बुझ ना अपन अपन के ना सोची से हमरा ले जा जो आ बात बटू ना गेलै कहला सौतीन खाता सौतीन खाली के गेलै आ बल खुदा हम हां जो ना अरे एकटा मिर्ग लागतो तोरा और मिर्गी उठतो बाबू हाँ ओतने काल गेलियै देखी कहतै अंगना में ककरो से ककरो कहा कही भेल छै एहन दवाई ककरा पास में छै रे? एहने एहने टॉनिक सब बीच में देबही ने जब हमरो जान बचि जेतै आ यहू सबके कुछ मन टूट देखी ओहो सबके कनि लड़ा भए नहि गेल देबही क्या ने। काबर भए गेल भए गेल क्या काबर देखै छी आबै छियै हर हर खटखट चालू अभी आबै सजमनि तरकारी रान्हने छ ने खेथिन नहीं जमीन का छौड़ा के तऽ है ने दिमाग ठंडा हेतै छोड़ा के दिमाग ठंडा आता बड़े दिमाग ठंडा आता सजमनि आ पाइक दे खाना चल चलो हमरा पाइ गेल हमरा पाइ गेल बाबू छोड़ रहा हमरा उपास आइ नहि खा हाँ, आइ भगवान के पूजा काका करै छै ने भगवान के पूजा अहाँ तऽ पाबनि वही ताबनि नहि करै छी कुछ सहल छियै हमरे कल के बैठिया पूजा पर छोड़ दे। बाबू कहलको ने गो ए ओकरा से बेसी तऽ हम जानै छी ना हाँ से तऽ यहाँ खो अहाँ तऽ सब भूखले रहै छियै भूखल तऽ रहि नहि सकै छियै से तऽ- हमरा अहाँ कहने रहियै जे हम भूखल कहियो नहि रहै छियै कहने रहियै ने नहीं आइए से विचार के लिए ये परो पावन करबै हमहूँ हमर बात मानबै ना हाँ। चलू खाइ जा दुनू गोरे जाउ ओहिठाम। तू छोड़ दह ने छोड़ देबा एक छाँक के बचतै तऽ कनिये भेलै